ठंडा में अंडा खिलै तू रजाई लेखा काम अयतै सैया ठंडा में अंडा खिलैबै रजाई लेखा काम अयतै रजाई लेखा काम अयतै बाप रे माय यै। अंडा बनबै छै ई धचिया के तब कहै छै बेटी हमर जखनी साउस जे छै ने से बड़ी नीक छै हट चुप। बिलाइ नहाइत लगै छै नहि। जेना कि नाक फलका कऽ आ सुघानी लैत अबै छै धचिया बाप तै नहि रे गे बा। एको दिन तोरा लाज शरम होइ छौ इएह छोलनी लऽ कऽ मुँह मे कऽ कोचि देबौ नहि मिर्च वाली के सॉस कहियो ने पका के दै छै एकटा हमरे टा सॉस छै जे हमरा पका पका दै छै खाय लए बाप रे कखनी पकतै केकरा लए पका रहल छै तोरा लए आँय हमरा नहि देबै मुँह ने कान आ बीच में दोकान ए गे धछिया तू की कैलही एनाहि पिछला सप्ताह में जे लेलिए रहे एना 10 टा अंडा आनलिए जे फैल से बासमती चाउर के भात और अंडा के जे छै से फ्राई कऽ के बनेलिए तरी जे हम खैबै जे अंडा के तरकारी आ से ई धछिया खाय बेर में हमरा जे छै से 3 गो अंडा देखलिए नहि, आ तहू में नहि, 2 गो ई सुनू खा ने। गेल एगो खा आइ देलक आइ अहीं पर सब हमरा मात्र दू तीन टा दए देब आ सबटा अहीं खा लेब चुपचाप आलू लेलियो हन कोबी रखल छौ तरकारी बना लेगा खोग आ एकटा अंडा रे तोरा हम खा देबो कथी कहलियै हमरा नहि देबै एकोटा अंडा नहि तऽ की अहीं टा खेबै एहि दुआरे जे अंडा बना रहल छियै आ हमर बेटी जमे फोन केलखिन तऽ भऽ सकै छै कखनो उठबै सकै छै आबि अहाँके सकै छै बेटी जमा छी आ हमर हम कथी छै घर के से कहू तऽ पहिले हँ बेटी जमा वाली बाप बास जिनगी आँखि देखलियै ने अंडा के आँखि हम बहुते देखने छियै ताहि दुआरे तऽ कहै छियै खेबै कहि कऽ अहीं जकाँ छै बाप बाप करैत रहो तऽ जखने हम आनम तखनी धचिया ई बाप प्रिया बाप जखनी- करैत रहै छै बाप बाप करैत रहै छै हमरा लए तीन टा राखि देब आओर बाकी बात अहाँ खा लेब अपन बेटी जमा लए राखि देब मारबो कि एक बेर देबो अथी के बाप के कहे ने भिख मंगा के जे उ देतौ जे छै आनि हमर कऽ बाप पर खइहे। नहि जाउ अहाँ की हमसे कहि देलहुँ हमर बाप पर नहि जाउ अहाँ परसिना चलैत रहै छियै जे बाप देखना छ बाप खियाना छ हमर बाप तऽ तते खिबैत रहै दिन के सातटा आठटा खाइत रहियै हम खेलहा देह से देखै छियै गे मे गे मे ए गे ओहि दिना जे छै से तोहर बाप अयलो रहे पिछला महीना में हाँ। ओते जे छै से बुझे 2 किलो खस्सी के मांस आनलिए आय आ 5 गो अंडा रहे जे कहलिए वाला से बजर खसुआ के फ्राई कऽ के रखल के सबटा जे माय खा ये गेलै। देखियो ये ये अरे, बचिया के बेटी तोरा कहलियो जे नहि छुए ला तो किया छुए छै आँय अरे, ला शरम नहि होइ छौ करती बाप रे बाप सेंट से रहल नहि गेलै ताहि दुआरे की केहन नीक बनल छै ये माय अहाँके हाथ ज्यादा अथी छै ने तऽ चलि जो आ ओतऽ रहिहे सबटा अपन कहिया भिखमंगा बाप के लऽ कऽ देतौ खा लिहे पी लिहे चलि अइहे लेकिन खबरदार माय ये एकटा बात कहब अहाँ जब पकबै छियै अहाँके हाथके टेस्ट बड़ी रहै छै कि बहुते रहै छै हमर स हमर माय जे कहैत रहै छै एक बेर जे आयल रहए अहाँके बेरामे पड़ि गेल रहियै आ बनेने रहियै जे माछ से बाप रे एखन धरि नाम लै छै कहै छै बाप रे समधिनियाके बनेला एतेक टेस्ट रहै छै से कहैत रहै मुँह तोरा मुँह ने मुँह तीन कर्मा आँय मारबो कि मुँह निकाल के दाँत जे छै से एकदम जनमा दो मुँहे में बजर खसनी धोछिया के बेटी बाप खाउ की आ की बाप कहै का छै हम हाथ पका लेबै असगरे हम खा लेबै ओ हम उहा नहि देबला छी से हम कहि देलहुँ हम ओकरे से आँखि लगै में आँखि लगै में गे आँखि की हम लगबै भगले कि नहि भग जो घर घर कथी ले जेबै कनि एक रति मन की खराब भए गेलै जे अहाँ तऽ बाप रे बाप चुपचाप जे छै से असगरे पकेबै असगरे आराम से जतबी कहै छौ ततबी बात समझ जो एक बेर कहलियो तरकारी आ भात बना ले आ खा ले आ तोरा जे छै से मुँह केहन अथी लगै छै माय ये कथी अहाँ मारै छियै कहू तऽ बचिया के हमरा एकेटा बेटी साउस छै कते अहाँ मानै छियै हमरा ने अखनी अहाँके रिस जतबी उठलियै ने कहै छौ ततबी बात समझ आब सबटा हम अपने अथी करब आबै छी हम कल नहि नहि देखलियै ये देखलियै ये अरे नहि देखलियै ये आँय? नहि ओतऽ डहैत रह से देखैत रहियै जो घर जो घर जो घर घर जो चल जाइ छै हम देखबे ना करै छियै घर जो घर जो पहिले घर जो जो धचिया के बेटी अगर बाहर में रहत तऽ सबटा जे छै से अंडा हमर खा जायत तऽ ताहि दुआरे एखन घरमे गेल हन ताबे जाइ छी हम हेलल कऽ आ पानि लऽ आबै छी आ तब जल्दी मसाला आर भुजि भाजि कऽ पहिले एकरा सिक्का पर कऽ टाँगि देबै नहि जे अगर टाँगबै तऽ ई मौगी जे छै से जरूर छै सबटा अंडा बीछ कऽ खा जायत गै माय गे माय जाइ छियै ललमुनिया काकी अछि ने ए हो काका कतऽ जाइ छ ठंडा मे की करबै काज तऽ करैए ने पड़ै छै काज तऽ करऽ पड़तै ने बाप रे। भरि दिन गेहूँके पटौनी करै छियै साँझके करै छियै तगेदा एतऽ तऽ खुशबू आबै छै तगेदा करै छ गै माय तोरा एना कोन सुनऽ ने। खुशबू अबै छै खुशबू एहन आबै छै ने ललमुनिया काकी छै ने आइ गोले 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 अंडा बनबै छै आ तू तऽ जानै छ हमरा कते मानै छै ललमुनिया काकी। अच्छा अच्छा। हँ, चल ने, ओकरा कने जाइ छियै, अंडा खा कऽ आबै छियै। तऽ हमरा किया कहै छै? हम बैसा बेरागी आदमी, हम अंडा तंडा नहि खेबो। लेकिन तोरा ललमुनिया पटिया केना गेलौ? है, ओ हमरा बचपनेसँ मानै छै। एतने टा के रहियै, जते हमर माय नहि मानै छै तते हमरा ललमुनिया काकी मानै छै। वाह। जब भी हम ससुरारिसँ आबै छियै, खाना पीना सब कुछ ओहिठिना हमर रहै छै बेसी करि कऽ। वाह वाह वाह। आँय, आ तोरा झड़की उठै छै ललमुनिया काकी झड़की जकाँ? नहि उठतै? पुतोहु के दै छी, उग लगबै छै, ओ मुँह के उग दै छै आ तोरा अंडा खुआबै छौ। आ बता जे तू की जादू करै छी? उ नहि जानै छौ तू, ओकर पुतोहु जे छै ने, कोढ़िया छियै। जे एगो कोढ़िया बरद नहि छै, खा लै छै, जाइ छै हर जोतै लए तऽ मारैत रहै छै सटका, तैयो ने घीचै छै, अनठा दै छै, तेहन पुतोहु छियै ओकर। ए, केना ई बात कहै छै तू? गई नेपाल वाली छै, गई नेपाल वाली बड़ काज करै छै। ए, नेपाले वाली छियै तें ने काज करै छै। अगर ई इंडिया के रहतियै ने तऽ फुर फुर काज करतियै। तोरा की बाज, की जाने की भए गेलै या, कुछो भए गेलै तोरा? नहि। आँय? नहि। खेला पीला नहि यऽ, भुखले छियै? हँ, से तऽ छी। हम आइ तऽ खाना नहि खेलहुँ, खाली तऽ जलखै। चलो ने, खाइ छियै अंडा, बनबै तऽ छी। हम अंडा थोड़े खेबो, तऽ तू जेबै ए, तऽ तऽ अपन। काकी खाइ छै ने, तऽ ओकरे लए लए लिअ, चलो। लेकिन ललमुनिया के बारे में हमरा कहै छै जे बड़ा नीक लोक छौ, ई हम नहि मानबो। ठीक छै, जा तू, तू अपन रास्ता जा, हम जाइ छियै अपन। बेकारे सएह। टोकि देलहुँ हम एकरा। रजाई ले काम अयतै सैया, ठंडा में गबना करैती। रजाई लेखा काम अयतै, रजाई लेखा काम अयतै यौ। आहा, काकी, अरे बाप रे बाप, की खुशबू छै मजेदार, सुपर वन, आहा। हाँ। काकी, दाइ, खुशबू छै ने? किया तऽ हे ललमुनिया हाथ के जे अंडा बनाइए, माछ बनाइए, चाहे मीट बनाइए, उ खुशबू की एहि गाँव से ओहि गाँव तक चलि जाइ देखियौ, छै। ई खुशबू हमरा रोकलकै नहि, हम भागले भागले अयलहुँ। कहलहुँ ने दाइ, की आँय? कहिया एलियै ससुरारि से? सब साउस आर नीक यऽ ने? अयलियै हम काल्हिए खुना, लेकिन अहाँसँ भेंट करै लए अयलहुँ रहए, अहाँ अङ्गनामे नहि रहियै। देखियौ, सुनू ने। कते सुन्दर हमर जैधी छै। अहिना अहाँ आबैत रहम आ भेंट करैत रहम आ भेंट कऽ कऽ फेर जाइत रहम। हमर पुतहु जे छै धछिया, बाप रे बाप। सुनू ने, हमरा सुनू, तऽ ओकर बात अखनी नहि बजू। बड़ी कसि कऽ ई फ्राइ भूख लागल यऽ, फ्राइ करे वाला अंडा दियौ ने कनि खाय लए। आ ईमे बड़ी ताकत होइ छै, कनि दियौ ने। की बजलियै? की बजलियै? की बजलियै? कथी? कतऽ एलियै ये? कहै छै की? गोर लागै छी भौजी। नीक रहू, नीक। सुनू, लाज शरम एको रत्ती नहि होइया ये दाइ? आँय, जे एलियै हन आ केना देखियौ, छियै बजै? खे कुशल कहलियै, सबटा बड़ ई बढ़िआँ छै। गरार छियै, हाल गरार। चाल अहाँ लियौ, सब बड़ बढ़िआँ छै, लेकिन अहाँ जे छै से भात मांगू, तरकारी मांगू, और कोनो सामान मांगे के यऽ तऽ से मांगि लिअ, हम दै वाली छी। आँय? लेकिन अंडा के नाम नहि लिअ। हाँ। जे हमरा अंडा मांगतै तकरा यह करछुल लगा मारबै जे उनटि जेतै ओने सातटा डंटा। गरार, ए, सातटा गरार मरले तऽ ई जन्म लेलकै ये। हम ओ तऽ सब छोड़ू, तखने है से हमर बजै काकी एहन नहि छै, हमर काकी बढ़िआँ छै। काकी ये, अहाँ हमरा खातिर की की जोगा जोगा के राखै छियै? माइयो से बेसी हमरा मानै छियै कि नहि मानै छियै? आइ आइ एना किया तऽ बजै छियै? हम बताउ, हम कहिया अहाँके हम कहलहुँ हन कि जे हमर जैधी छियै, हमर अपन बेटी नहि छियै? हम है है। दियौ ने, बहुते भूख लागल छै। जे हमरा घर के जे हमरा हाथ के अंडा लेतै तकरा इएह डंटा से जैसे सीध कऽ देबै, से पता यऽ? ए, ओहन बात नहि कहू, हमरा पता यऽ ई मोटकी भड़कायल यऽ अहाँके। ए, हमरा बेसी हमरा कुछो बाजि नहि सकै छै से कहि देलहुँ। आइ तऽ हमर हमरा पर ई गारि पड़ल छै सास सँ। एकटा अंडा लेलक तखने से कहलियै ठोक नहि, लेबै तखने हमरा देलकै। पता यऽ। अहाँ ले आयल ले अंडा खो, अंडा खो, अंडा ले, अंडा खो, अंडा खो ले, अंडा खो, अंडा। हमरा एना भागऽ किया करै की छी? हम? देखियौ, हम कहै दू छै, दिन मुँह के से नहि मेहमान मुँह छियै। तीन करमा। बुझलियै, दू कदवा दिन के के दालि लऽ कऽ मेहमान कऽ दू। छियै। सखजार ई सब तैर गेल। हमर बाप रे बाप, साउस केहन छै? से तऽ देबे न करै छै, अहाँ कतऽ से दए दैतियै? अहाँके चालि पर अहाँ भड़कलियै, हमरा देख कऽ जरैत रहै छियै। अहाँ बुझलियै? जरबै। ई पहिले कह, कोनो मौगी मुनसा के घर में की बनै छै, मौगी छोड़ी आर के, से हम जाइ छियै आनै ले। आ एक हम जे बनेलहुँ हन अंडा तऽ ताहि दुआरे जे छै से ओहि दुआरे हम ज्यादा लेलहुँ हन। आँय, काकी, देखो तऽ दियौ ने। कतेक छै का एतबी अंडे हमरा पास हमरा छै। ने अच्छा अच्छा, ठीक छै, चारिए टा दए दियौ हमरा। चुपचाप चलि जो, चलि जो हमरा अंगना से। घरमा शर्मा भऽ कऽ चलि जो। कल्ले तू जे छै से बेगति ससुर बास बेटी छै, कल्ले गारि बात सुनैमे चलि जो। मतलब बुढ़िया पकबैयो के लूर नहि छै, पहिले मरचाइ तोर पता दिअ ने। हे, हमरा जेना हेतै तेना काकी, पकेबी। सुनू भगले ने। तू एतऽसँ। सुनू ने, चलू ठीक छै, नहि फ्राई वाला देबै ने तऽ हम बैठ कऽ इंतजार करै छियै, हमरा ने रसे वाला दए देब, ता भूख के मेटा लै छियै पहिनो तू कर। एतऽसँ जो। अगर अगर काल्हि खुना कनी रस उस बचतौ तऽ देबो, आ नहि तऽ एतऽ से चलि जो, भाग एतऽ से, भाग। मतलब की ई बतबू? अहाँके रस चल दे तऽ हम कथी चेठना? हम जब पुतहु चेठना तखनी से कहै छै जे पकेबै झरना, खेबै, भूख लागल छै। हमरा से देख- आब एना झड़की उठैया। नहि, एकरा मारि कऽ भगायम तऽ हमरा खाय लऽ नहि पचा देतै धछिया। आय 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 आय। धछिया के बेटी सब तेरे, जो जो जो, भाग। अच्छा, अपन माय के अगजाही में लागि गेलो, लुत्ती लागि गेलो हो ना, पसाही गिर गेलो। फेर कहि दै छी, अपन पुतोह के देखबै खातिर अगर हमरा एना नौटंकी करै छियै तऽ आब छोड़ि दियौ, चलि गेलै अहाँके पुतोह, लेकिन हमरा दए दियौ, एको डंडा दए दियौ, हम चुपचाप भाग। चलि भाग जेबै। हमरा अंगना से, भाग अखियो, सक जा, भाग भाग, भाग। साफ नहि दै छै, भाग अखियो, भाग।